अरे वाह सदासबा। हाँ। आइ जब पंचायती के लिए हाँ। केहन के लिए ठीक ठाक रहले ना? बाक बूढ़ सरपंच ठीक ठाक के लिए ने। की बजला रे? कुछो नहीं, वएह कहलहुँ बड सुंदर, एक नंबर हाँ। छुछुन्नर आइ तक हमर पंचायती कतौ खराब भेल नहि रहले। नहीं नहीं। तोरा बुझाइ छौ ना? हाँ, पाइ पर पंचायती एनाहिते होइ छै यौ सरपंच जी। नहीं, वएह कहलहुँ मने पाइ जे छै से लै छै तऽ लोक कनि नीक काम करै छै ने। तू जे छै चुपचाप रह, बुझली? हाँ, हम तोरा चुप छी। 500 रुपया हम देबो। कहलहुँ ई सब, आ ई गप पर के कतौ बजिहे नहीं, नहि। नहीं, हमरा की जरूरी है? जे पंचायती में हम की करै छियै आ केना करै छियै से। नहीं, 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 अहाँ केना करै छियै ओ हमरो बुझल यऽ। आ सुनू ने। हाँ। एकटा पंचायती आबै वाला छै। कतऽ के? ओ चुनचुनमा नहि छौ? हाँ। ओहि दुनू भाई में लड़ाई भऽ गेलै। अच्छा। ओ एतै, बुझली? हाँ। ओहिमे तोरा कुछो नहि बजबाक छौ, कोनो हम पंचायती करबै तऽ ओहिमे से बढ़िया माल पात मिल जेतै। एकर मतलब छै जे बेसी नोट मिलल छै। अरे, तू तऽ सबटा बुझिते छह हमर बात, तऽ फेर कहैके बात। कोन बात। माल पानी मिल गेल छै बढ़िया, बुझली ने? अच्छा। हेलो, खुश रह, खुश रह। हाँ, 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 भऽ जेतै पंचायती। हे बाबा। हाँ। पंचायती में हमरा जबाक छै, तू जो घर खा पी लिअ, बुझली? आँ? एते पंचायत में तऽ हमरा कहै छलियै जे तू नहि जेबही तऽ हम केना पंचायत करबै, आइ हमरा कहै छी घर अरे जो। हम कऽ लेबै ने, तू जो ने। कऽ लेबै, जो ने। लिअ। आ सुनू ने, किनका ओतऽ रहबै कहि दिअ ने, हमहूँ आयब ने खा के। अरे तोरा जरूरी नहि छै, पटन हम बोला लेबो ने, जो जो जो। ठीक छै। मन तऽ हमरो ओना नहि भरैया, लेकिन की करबै, अहाँ तऽ समधिनी छियै गामके, आ हम समधी छी। पहिले ने सरपंच, आ बादमे ने सरपंच भऽ गेलियै। पहिले तऽ हम समधी छलियै आ दुनू आदमी हम अबै छलियै बेटी लऽ कऽ, अहाँ सब भेंट करै छलियै, नैनसँ नैन मिलै छलै, आँखिसँ आँखि मिलै छलै। कतेक प्रेम अपना आरके भऽ गेलै। तऽ वएह प्रेमके बरकरार राखू ने। एकटा करू ने, हाँ? हमरा मन होइए एक बेर चलि जाउ एम्हर। दू चाप चलू ने। अहाँ नीचामे लऽ जायब, मोन भरि जायत, तकरा बाद फेर 6 महीनाके बाद हमरा भेंट हैत। नहि छोड़ब अहाँके, चलू ने, दूर रहू जे छियै ने। लेकिन हम आइए अहाँके संगे जायब। अच्छा, पहिले चलू ने। अब हमरा रहल नहि जाइए। हमरो नहि रहल होइए। कतऽ? चलू ने, नीचामे ओहि बगल चलै छी। कतौ कोइ नहि छै, एहिठाम सुति रहू ने। नीचामे चलू ने, लोग आबै जाइत है से रास्ता पे आती है ना। नीचामे? चलू ने बगल। चलू। अहाँके बिना तऽ हमरा जे छै ने। रुकू कनि, देखऽ दिअ कोइ छै ने। नहि कहै छै, चलू, जाउ, जाउ, जाउ। आउ एम्हर आउ। छोड़ू ना। रुकू ना। छोड़ू ना। रुकू ना। भऽ गेलै। सबटा प्रेम एहिठाम कऽ लेबै। आब छोड़ू ना। भऽ गेलै ने। आब मन तऽ गद गद भऽ गेल। अहाँ तऽ हमरा पूरा मनके खुश कए देलियै। सुनू ने। हाँ, कहू ने। अहीं कतऽ सुनै दुआरे हम एलियै यऽ। आब हमरा अहाँके बीच एते भऽ गेलै ने, आब हमरा रहल नहि जाइए। आब हम गाम पर नहि जेबै। गाम पर नहि जेबै तऽ एकटा करू ने। हाँ। दुनियामे छै की हमरा अहाँके? किछु नहि छै। मन के खुशी हेबाक चाही। तन से तन मिलेगा, मन का खुशी होगा। यह दुनिया छै, यह जिंदगी छै। बाप रे बाप, बेटा के अहाँ बियाह कऽ देलियै, बेटी के बियाह कऽ देलियै, सब अपना अपना दुनिया में मगन छै। हम सब की करबै? चलबै? चलू। अपना सबके आइ निकलै छियै। लेकिन संग नहि ने छोड़बै अहाँ। ए, नहि छोड़ब संग, अहाँके आब संग छोड़ब? हम तऽ तेहन के अहाँके संग धऽ लेलहुँ ने, बस। छोड़ेंगे न हम तेरा साथ, हो सजना मरते दम तक। माय माय गे कनिया बहुत भऽ हम कहै छी गाँव खोजै छी। ए बौआ। हाँ की भेल भौजी? केम्हर घूर कहलियै हमरा माय के देखलियै यऽ। अहाँ माय के? हाँ। नहि की भेलै से? की जाने गेली एक भोरे निकललै यऽ तऽ हम कहली टोले पड़ोस में होतै 10 बजे खाना खा के जे निकललै यऽ तऽ हाँ तऽ 1-2 घंटा में घूम फिर के चलि अबै छलै। अखन देखियौ 4 बजै छै अखन तक नहि अलै यऽ। अरे बा कतऽ चलि गेल तऽ ये? आ गेली आधा रास्ता पर से फिर के चलि एलखिन। चलू ने हमरा संगे गाँव में। चलू ने तऽ। हाँ? चलू ने। कमहर गेलै सरपंच। जे बौआ हमरा तऽ बहुते टेंशन होइए। अरे बुढ़िया के देखलियै? हिनका बुढ़िया के? हिनका बुढ़िया के? हाँ की भेलै से? भेटबे नहि करै छै बड़ी काल। नो भाई हमहूँ उएह टेंशन में जे छै से पागल भेल छी। हमरो सरपंच भिनसर से गायब छै। आँय तोरो सरपंच भिनसर से गायब छौ? हाँ। आरो चोरी के। भगवान सरपंच के तऽ बात छोड़िए कतौ गेल होथिन लेकिन हमर माय कतौ। अरे सरपंच ओ गैरो हगैयो लए जाइ छै तऽ गैर धोइ लए जखन जाइ छै तखन हमहूँ ओतऽ रहै छियै। लेकिन पता नहि की भेलै नहि भेलै। रोज 3 बजे साँझ होइ छलै हमरा कहै छलै कि तू जाके खा लेगा। ठीक छै हम आबै छियौ पंचायत कऽ के एकटा फोन आबै छलै। अहूँके माय नहि यऽ? कहिया से? आइए। आइए से? हाँ। हमरो सरपंच आइए से। अहाँके माय कहियो जे छै साँझ के 3 बजे निकलै छला घर से बाहर? ओ तऽ भरि दिन खा के भरि गाँव बौआइते छलैया। अहूँके माय जे छै से आइए से गायब यऽ? हाँ आइए चलि गेलै यऽ। अच्छा एगो बात कहू, ई हमरा बतेलक हन जे ओहि बुढ़िया के मोछो छलै हन। मोछ छलैया? हाँ मोछ छलै ने बौआ? मोछ छलैया बुढ़िया के? हाँ हमरा माय के जन्मे से मोछ। एकर मतलब छै सरपंचे संगे तऽ नहि भए गेलै। सरपंच सरपंच हमरा छोड़ि के चलि गेल। ई तऽ तेना कहने छै। है है हमर माय भागल उड़ि गेल तऽ हम ओते नहि कहने छी। जते अहाँके सरपंच भरुआ भाग गेल तऽ कहने छी। अरे सरपंच से हमर रोजी रोटी चलै छलै। दोसर सरपंच खोज लियौ। सरपंच के छोड़ू बेच के बेटा के ओकरा की कहै छै जे छोड़ू आ मुखियाबा के धरू आ की कहै छै चलू बौआ। आब तऽ फेर कतऽ की तकबै बुढ़िया के? पुलिस में जाइ छी रिपोर्ट लिखा दै छी सरपंच आ बहु पोता के नामे। हमरा माय के लेके उड़ि गया है। तऽ चलू लिखा देबै। चल चलू हमहूँ जाइ छी। चल बौआ।